गेलखिन ओ पता नहि एखन तक नहि एलखिन हँ। आ मौसीके फोन आयल छलै, मौसी कहै छलै आबैके लेल, मौसीके ससुरके श्राद्ध। अरे पानि मारि दियौ ने, ओहिके बाद झाड़ू लगाउ। अरे बार तैयो बार देखियौ बार ने बार अहाँके कते जे छै गर्दा उड़ै छियै तऽ पानि मारि रह दियौ अहाँ, बाहरके हम मारि देबै, रह दियौ। मारि दै छियै नहिये, जखन मारै लागै छै तखन मारि देबै मारि देबै करै छी। अरे एखन रह दियौ। चलू मारि देबै। कथी भनभनाइ छी अहाँ? अरे किछो नहि भनभनाइ छी, ई कहै छलहुँ जे मौसीके फोन आयल छलै। हँ तऽ? मौसीके ससुर मरि गेलै, ओकर श्राद्ध छियै। हँ तऽ की मौसी करबै अहाँ? कहलकै जे आबै लेल भोजमे। के जेतै? के जेतै? अहाँ जेबै, हम जेबै, आओर के जेतै? पागल भऽ गेलै, मौसी गाँव केओ जाइ छै? हैं? मौसी गाँव लोक नहि जाइ छै तऽ कतऽ जाइ छै? मौसी गाँव नानिये गाँव, मौसीए गाँव तऽ लोक जाइ छै, आओर कतऽ जाइ छै? कहीं नहि जाके छै, बुझलियै? जे मनमे अबैया से करऽ लगै छी, मौसी आ मासा करऽ लगै छी। आ यौ तऽ पहिले हम एते मौसी गाँव जाइ छलियै, आब अहाँ मतलब मौसियो गाँव जाय पर रोक लगबै छी हमरा। हँ तऽ पहिले जाइ छलियै, पहिले किछो करै छलियै, ओहिसँ माने मतलब नहि यऽ, बुझलियै? आब अहाँ दोसर घरके छियै, आब जे हमरा घरमे रीति रिवाज चलतै, जे हम चाहबै से हेतै, बुझलियै? की रीति रिवाज यऽ अहाँ घरमे? हँ तऽ हमरा हमरा घरमे जे छै मौसी गाँव, मासा गाँव, दोसर गाँव नहि जाइ छै बस। अच्छा, मतलब ई रीति रिवाज भऽ गेलै, नहि जाइ छै। हँ। नहि जाय दै छियै तऽ मतलब ई रीति रिवाज भऽ गेलै। हम तऽ जेबै मौसी गाँव छियै, चलब अहूँ चलब, भोज छै बहुत बड़का। भोज छै बहुत बड़का छै, आब कौड़ा छै की? अरे हम मौसी कौड़ा गाँव, के की मौसा बात गाँव करै छी? आ नासा गाँव करै छी। अहाँके तऽ कहनाइए बेकार छै, ओतऽ सब एतै, हमर बहिन एतै, देखियौ मामा सब एतै। हँ। आ पूरी रसगुल्ला तरकारी सबके भोज छै। हँ तऽ रसगुल्ला के भोज छै, रसगुल्ला अहाँके जे मुँह से पानि अबैया ने, रसगुल्ला मार्केट से लेने आयब आ ठुसि ले मुँह में। मार्केट से कते हमरा आनि देब? कते हँ? खायब? कते कते खायब? खेबै? ओ कते भोज खेबै? भोज वाला भोज आनंदे के आबै छै आनंद। दोसरे। हँ, अहाँके तऽ एनाहिते आनंद अबैत रहै छै, दिमाग खराब अहाँ करै तऽ छी पता अहाँ। नहि कोन बात बुझाए के कहै छी, तऽ अहाँ तऽ बुझबे नहि करै छियै। चलू ने अहूँ यौ, ककरा ने शौक होइ छै? हमरा नहि शौक होइया, बुझलियै? हमरा नहि शौक केहन होइया। नि शौक छी अहाँ जे नहि शौक होइया? हँ, अहाँ सब जकाँ नहि छी हम। हमरा सब जकाँ बुझलियै? नहि छी। आर एकटा बात अहाँके कहि देलहुँ हँ, नैहर वाला जे छै एतऽ जे छै ढाही नहि लऽ कऽ आबू। एतऽ जे नैहरमे केलहुँ नशा, कतहु भी गेल छलहुँ ओहि सामान्य मतलब नहि यऽ। आब जे हम कहब से अहाँके करऽ तऽ पड़त मतलब बस। मौसी गाँव कहै छी तऽ हम कतहु गेल रहियै? हँ हँ, नहि जाके छै कतहु आब। आर मौसीके खबरदार फोन कऽ के कहि दियौ जे फोन नहि करऽके लेल। अच्छा। हँ। फोन कऽ कहि दियौ, सब जेतै, माँओ सब जेतै, बहिनो सब जेतै, सब जेतै, ठीक छै ने? हँ तऽ माँ माँ जाथुन अपन। हँ तऽ की बहिन जाथुन, हमरा से की माने मतलब ये? आ क्या हम नहि दोसर- जेबै? हम अहाँ नहि दोसर जेबै। भऽ गेलियै, नहि आन भऽ जेबै। गेलियै। हँ। हँ हँ, बेसी अहाँ बुझै छियै चलू ने। अहाँ चलू घर। चलू की चलू? खबरदार, कहि रहल छी, समझा रहल छी, समझा चलू रहल छी। अहूँ जल्दी से तैयार भऽ जाउ। फोन चलू। करै छी आ 10 टा गाड़ी अबै छै हुनका, अपने जकाँ बुझने छै हमरा घरके। आर ससुर के करै छियै फोन, बुझलियै? कथी साथी में अहाँ करै छियै फोन यौ? कथी लेल करै छियै? हां, दिमाग खराब करै छी। दिमाग खराब। खबरदार, कहि रहल छी बार बार। देखियौ, हमहूँ बार बार कहै छियै चलू तऽ चलू, ओतऽ सब एतै, ठीक छै ने? अहाँ कथी पागल भऽ गेलियै? अहाँ आँय? पागल भऽ गेलियै। हँ, हम पागल भऽ गेल छी। हमरा राँचीमे भर्ती कऽ दिअ, हम पागल भऽ गेल छी। ताहिके बाद अहाँके जतऽ छिछियाके हैत ततऽ छिछियाइत रहब अहाँ। अहाँ चाहै छी जे हम पागल भऽ जाइ, राँची चलि जाइ, अहाँ छिछियाइत रही, मौसा मौसी करैत रही, अहाँ टोले टोले बौआइत रही। जाइ छियै, काम ताम भऽ गेलै, कनि देखै छियै की भेलै नहि भेलै से। कोनो बात कहबै कि एके टाइम पर ना चलै छै, ठीक हँ, ना? ठीक के छै। नहि जाइ छै मौसी गाँव यौ? के नहि जाइ छै मामा गाँव? के नहि जाइ छै नहि जाइ नाना छै, चलू गाँव? घरमे हाँ? चलू। घर चाय- की चाय बना जायब? दिअ, चलू। हाँ? चाय बना दिअ, चाय बना देब, लेकिन मौसी गाँव जायब तऽ जायब। देख ले मौगिया, समझा रहल छी प्यारसँ। जा, किया ने हल्ला करै हरदम छियै? मौगिया समझबियौ, समझबियौ। की मौसी गाँव समझबियौ? जेतै, श्राद्ध में जेतै मौसी गाँव। मौसी गाँव जेबै तऽ हम ओकर बड़का ससुर कलम मरि गेल यऽ, एकर मौसा मौसी सब जे एकरा बिगाड़ि देने छै। आइ के नहि जाइ छै मौसी के गाँव? जाइ छै? नहि जाइ मौसी छथिन। गाँव रहू भोज ना। छै तऽ किया नहि जायब? अरे शांत रहबै तब ने, बाप रे, एना कतौ भेलै? समझबियै चाची। अभी हम जाइ छली गली दने तऽ कहलियै कथी लए दुनू आदमी झगड़ा करै छी, तऽ अरे कनि जाके हम कनि प्रेम बुझि से लै छियै, कहलियै जे बुझलियै यौ, ने? सुनू, हम प्रेम प्रेम से से कहै कहलियै चलू मौसी गाँव, मौसी के ससुर के श्राद्ध के बहुत बड़का मतलब भोज भऽ रहल छै। इएह पर हे मौसी के फोन करै छियौ, मौसी के गरियाबै छियौ। तऽ ससुर सुनू के ने एगो चीज, के नहि जाइ छै मौसी गाम मौसी सुनू ओहिठाम? हमर बात, मौसी गाम लोक नहि जाइ है से पहिले कहू। मौसी बताउ गाम चाची। जेथिन तऽ की भऽ जेतै? बताउ चाची। आँय? केना जेतै? कथी लेल जेतै? जा, आँय? कहै एतऽ छै काम किया द्वार नहि जेतै? छोड़ि देतै? बताउ, परसू से हमरा घर बनाबऽ के ये हाँ, घर आँय? बना हैया जौन रखबै हम। शौखो हाँ। लोक के होइ घर छै, बनाबऽ शौख के हेबाक छै। चाही। सुनू शौख ने, छैहे नहि भोज कोनो। अच्छा सुनू हमर बात, जेतै सुनू। ओतऽ माय बहिन सुनू एतै। ने, माय तऽ बहिन 10 एतै, दिन नहि? बौआ भोज नहि ने हेतै? भोज हाँ। तऽ बड़ तऽ 1 से 2 दिन भोज भऽ जेतै। के रहै छै हरदम भोजे खाइत से पहिले कहू। मौसी गाम जेतै लोक तऽ की भऽ जेतै? मौसी गाम जा दियौ, एहि लए केला झगड़ा करै हमरा छी? घर में रीति रिवाज नहि छै, हाँ, नहि जाय, रीति-रिवाज नहि जाइ नहि छै। छै, बड़का हाँ, रीति-रिवाज वाला। बड़का रीति रिवाज छै हमरा गाँव में, देखियौ, घर में नहि जाइ छै। तऽ ई अहाँ कोनो सबके बात जाइ छी तऽ अहाँ भेलै? अपना बेटी पुतोह के जा दियौ। ककरा आ घर में जा- नहि जाइ छै मौसी नहि गाँव जाइ रे? छै। हाँ? अरे एना जे बजै छियै से पहिले कहू नहि जे जाइ की कहै छै, मौसी गाम नहि जेतै, नानी गाम नहि से जेतै, तऽ गाम नहि जेतै, मौसी बौआ, गाम नहि लोक जेतै, कतऽ जेतै? अहाँ कतऽ चुप रहू ने जेतै? जे अहाँ बजबे करबै तऽ हम कथी लए बजबै से कहू पहिले तऽ हुनका हम की समझेबै आँय अपना घर के जे छै काम से फुर्सत नहि भेटै छै मौसी आ मौसा पसत लोक करैया इएह मे ना अपना हाँ। घर के कामे मे लोक छै ना, निकालै छै सुनू ना। सबके। देखू काम चाची। छै कि नहि काम मे जेतै अपन अतऽ चलि औतै ओकरा अतऽ सब दिन ओतऽ अतऽ बैठल जे छै ने रहतै। अतऽ फोरन नहि डालू बुझलियै अहाँ जा जेनाहिते फोरन एलहुँ हम की डालै जेनाहिते छी एलहुँ से तेनाहिते पहिले कहू जाउ ने। ई हमर दुनू प्राणी के कहानी छै जाउ प्राणी ई के तऽ बुझबे केलहुँ सेबो के प्राणी, झगड़ा बड़का। पंच भेलै लबड़ा सब बुझै छै लेकिन बौआ केहनो कुछो होइ छै तऽ दू गोरा नहि एहिमे जाइ छै तऽ दुनू लड़ि कटि कऽ मरि जेतै आ तेसर जाइ छै तऽ सहारा ई मिलै चाहै छै छै ई चाहै छै कि हम बुझलियै? मरि जइयै ई चाहै छै देखियौ हाँ, केहन हाँ, केहन बात कऽ रहल चाहै छी छै। केहन केहन कतऽ बात भऽ कऽ कऽ रहल रहतै छी से पहिले हाँ? अब ई पुछियौ आँय? पुछियौ कतऽ भऽ कऽ रहतै पुछियौ एतेक ने नहि खिसियाउ खिसियेबै तऽ नहि हेतै बुझलियै मौसी गाममे एकरो काम छै की कहै छै नेने जेबै एक दिन पहिले आ भोज भात देखू भऽ चाची। जेतै आ चलि औतै अपन। हमरा चलू। केतबो अहाँ हँ, जेता, हमरा केना केतबो जेता, कहि दिअ आबै छै। हमरा घर के रीति हम अपन रीति रिवाज नहि तोड़ सकै छी नहि जा, जेतै तऽ नहि ई जेतै कोन रीति मौगिया के रिवाज टांग यौ, तोड़ हम देबै हाँ, और सुनू अखने ना। कहि रहल छी आब हम आबे अरे गेलहुँ हमहूँ हमरा घर सब पर तऽ जाइ हमरो छियै बात सुनि मौसी लिअ गाम। काल्हि भने हमरा घर में किछो होइ छै ठीक छै एकर जिम्मेदार हमर मौगिया हेतै जा, कथी हेतै एकर हाँ, जिम्मेदार आइ मौगिया नहि गेलै हेतै तऽ फांसी लगा के मरि जेबै और अखने जा, अहाँके बता देलहुँ अइया कैला फांसी हाँ तऽ लगेतै घर से वाला के पहिले बात कहियौ नहि मानै तऽ। छै अखन बताउ आँय? बताउ ई हम कोन बड़का बात भेलै हाँ, से कहू हाँ, तऽ चाची हम धमकी दऽ समझा- रहल छी हमरा? धमकी नहि दऽ रहल छी धमकी चाची। दै छी हाँ ठीक छै, हम जाइ छी, ठीक चाची, छै, बता ठीक। देबै अहाँ। हाँ जा तनी खाना खा लेब आबि कऽ दुनू हाथे अच्छा, मलगोबा सुनू ना। देब खाय ले सुनू ने मलगोबा कहै छियै देबै खाय लए खेनाइ पिनाइ के तऽ बात छोड़ू के नहि कहै जाइ छै छथि- मौसी गाँव ये सुनू ने हाँ? सब जाइ छै लेकिन सुनू कहै छी अहाँके घरवला काम देत कि मौसी काम देत हम से पूछै ओ छी तऽ कहै सब छथि आबै छै हाँ? अरे कतबो कोइ आबै छै की कहै छथि हम फांसी लगा लेब आ की कहै अरे छै दिन धमकी समय दै छै ने तक सुनू दिन समय कनिया खराब बीतै छै बुझलियै अगर किछु कऽ लेता तऽ कतऽ भऽ कऽ रहब मौसी काम गाम काम देत ताहि दुआरे अहाँ नहि जायल करू हमहूँ अहाँके इएह कोनो सलाह जाके देब अथी भेलहुँ कि अथी बुझलियै खाइ- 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 नहि सुनू की कहै छै अहूँ नहि जायल करू अपन घरमे रहू हुनके की कहै छै मनायब यदि कहता जे जायब तऽ जायब नहि कहता जायब तऽ अखन देखलियै हन फांसी लगा लेथिन कते बड़का बात बजलखिन हन जब जानसँ चलि जेथिन तऽ मौसी गाम काम देत अहाँके अहाँ अपना दिलमे सोचियौ गौरसँ बुझलियै लेकिन अहीं सब कहू ई सब कोनो बात भेलै हँ? बात नहि भेलै लेकिन आब ओ बड़का बात बुझै छथिन तऽ जकर जेहन मर्द रहै छै ओ तेहन काज करै छै से बुझै छियै ने ककरो लरम रहै छै ककरो गरम रहै छै ककरो औरते गरम रहै छै तऽ ओ तऽ लरम भऽ कऽ रहै छै कि नहि रहै छै तऽ अहाँ अपन घर चिन्हू अहाँके अपने घर काम देत अहाँ नहि जाउ मौसी गाम बुझलियै कोइ जाइ है ने तऽ ओकरा दिया कुछ पठा देबै अपन जे भऽ गेलहुँ तऽ अपने हानि भऽ जाउ हम कथी ले किछु बुझलियै पठेबै छोड़ि तऽ दै नहि छियै पठायब तऽ नहि सर किछो कुटुम जायब सबटा बुझलियै छोड़ि ने दै छियै आ मनसा नहि जायल दुआरे। करब बुझलियै ठीक आ हम छै, जाइ हम जाइ छी छी बुझलियै काम हल्ला करै गुल्ला लए। करै छलहुँ ताहि दुआरे हम एली नहि तऽ हम कथी लए अतियै से पहिले कहू ठीक आ छै। जे समझा देलियनि ओ काज करब हँ, ठीक जानसँ छै। बढ़ि कऽ कनिया दुनियामे हँ, किछु हँ, नहि छै ठीक छै।